अरे पंखा डोलाई दियो ना रे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना कि हमके गर्मी बरसाता बे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना कि हमके गर्मी बरसाता बे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। अरे पंखा डोलाई दियो ना रे सजनमा, पंखा डोलाई दियो ना, पंखा डोलाई दियो ना रे सजनमा, पंखा डोलाई दियो ना कि हमके गर्मी बरसाता बे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। ओ हमके गर्मी बरसाता बे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। की कहलिए? चौक पर पहुंच गेलियै? ठीक छै, ठीक छै, राखै छी। हँ, आउ आउ, घरे पर आउ। हँ हँ, एखन घरे पर छी। ठीक छै। रे रे ढोरबा, ई देखा, ई देखा। हाँ, बाबू। अहाँ के देखा रे रे सरवा कहाँ के? हाँ? तू जे ई मौगी वाला ड्रेस पहिरने छ, एहि पर घटक एको रति टिकतै? टिकतै रे? हाँ? बाबू, देखने रहल छ मेकअप कऽ रहल छियै। तोरा तऽ 20 दिन कहलियो, ई सब गेटअप हटा, हाँ? मौगी वाला छिछा बिछा हटा, आ से नहि मौगी वाला छिछा बिछा तू हटबै छै। जखनी तखनी हमरा खोचारैत रहै छक आय से किया तू खोचारै छक? हम आदमी नहि आय? आदमी के बच्चा नहि आय जे खोचारैत रहै छ तू? बुझा आय, केना नहि खोचारियो, केना नहि खोचारियो रे? पाँच पाँच गो बियाह तोरा ताई कर गेलियो, पांचू घाटा के लो तोरा देखे के भरे गेलो, आय? आ सब घूम के चल गेलो, चल गेले कि नहि रे? हँ, से तऽ चलि गेलै का, लेकिन अखन हम मार्केट जा रहली हन का ए ए ए एबरो बनाबे ले। बुझ बुझ। हाँ। ई मौगी जकाँ यबरो जत बनबै ला, भों जत बनबै ला, हाँ? कखनो जे जत फेसियल करबै ला, हर हमेशा सब किछु मौगी जकाँ बाबू, तू नहीं बुझै छ, फैशन के जमाना है, तऽ फैशन में जे पूरा डील डॉल में नहीं रहबै तऽ छड़ा मर्दबा से सीटी केना मारतै आय? कई दुआरे। रे छाड़ा किया सीटी मारतै आय? किया मारतौ रे? बढ़ के जुआन भऽ गेला, फुटि गेला तू जुआन भऽ कऽ। आ से तऽ हमरा जे है 5 लाख सब्सक्राइबर हमरा जे है ए, ए, हमरा चाहै है क। बुझा। हाँ, हमरा से प्यार करै है क। रे फेसबुक पर पूरा लाइव अबै छै ना। मारवा मारवा, फटा सदत टंगरी तोड़ देबो। हाँ? ई सब खोला गन कि नहीं खोला गन? खोला गन रे। खोलिए कि खोसी ला? रे आई आबै हो कन तोर, हाँ, मूसापुर वाला जे मौसी हो कन। मूसापुर वाला मौसी? हाँ। हाँ। घटक लऽ के आबि रहल हो तोरा पर। हमर घटक लऽ के अबै है? हाँ रौ, क्या ने कहै छै? नाम नाम हमरा बियाह होतै, नाम नाम हमरा बियाह होतै, नाम नाम हमरा बियाह होतै, हम सैं घर जेबै, हम सैं घर जेबै, हम सैं घर जेबै। बुझा केहन बाकल है। हाँ। ई मौगिया, हम मौगिया जका करत रहू ताई। बाबू हो। तू सैं घर की जेबी रे? तू बहु हमरा घर जे में जेबी। बियाह कऽ देबहक तऽ हमरा पेट में बच्चो हो जेतै। बाप रे, केहन बात बाजे है, केहन बात रे! तोरा पेट में किया है तो बच्चा? तऽ केकरा? अरे जैल छौड़ी से तोरा बियाह करबो, ओकरा हेतै न राउ। ओ। उ ने धिया पुता दे दे कि तू देबही? नहि, मौगी नहि चालि झालि हमरा है ने, तऽ हमरा बुझेलै कि धिया पुता हमरे पेट में होतै। बुझा, मौगी जका चल ढल रहत त लगतै मर्दाबे के पेट में। आ ठीक है बाबू, तऽ हम तैयार भऽ कऽ रख रहै छियै का। ई सबसे पहिले ई सूट सलवार खोल। ऐं? आ जो मर्दावा वाला शर्ट पेन बेर गाम तू। है, बच्चा भऽ गेल हन। भिनसर से सिंघार पेटार में हमरा 3 घंटा लागल हन का, आ ई गेटअप सेटअप जे हम जे छोड़ि दियै आँय, इएह गेटअप पर हमरा कुटुम्ब पसन्द कऽ लेतै। जो जो लो लिपस्टिक बंद कर। जा। लो लिपस्टिक सब सबटा मेटा करा, हम कुर्सी लेने आबै छो टेंट वाला नंग से। हाँ, जल्दी जा, जल्दी जा। जो ई सलवार सब खोल कर जो, हम आबै छो कुर्सी लेने। बाप रे, हमरा बियाह होतै आ हम सिया घर जेबै, आ सिया घर गेला के बाद हमरा धियो पुता होतै। बाबा पटिवाली। की? केहन लड़का छै? लड़का के बारे में तऽ अहाँ पूछू नहि, लड़का तऽ लाखों में एक छै, लाखों में। ओकरा बारे में जते हम बड़ाई करियौ, जते हम बड़ाई करियौ, ओते कम छै। तेहन छै हमर बहिन के बेटा। बढ़िया से खूब सुंदर छै? सुंदर तऽ सुंदर, आ गुण ओकरा में एते कुट कुट के भरल छै कि पूछू नहि, पूछू ने, एते कुट कुट के गुण भरल छै, की कहू। अपने मुँह से अपन बहिन बेटा के हम कते बड़ाई करू अहाँ सब कहबै बड़ाई करे पढ़लो लिखल छै पढ़ल लिखल बीए फाइनल छै ओ बीए फाइनल छै हाँ, अब जेहा दिन सेहा दिन नौकरियो भऽ जेतै ए है तब कि तऽ नहि? बढ़िया रहतै तऽ तब हाँ, नीक रहतै ताहि दुआरे हिनका सबके हम ठकबै ठकब अहाँ सब सॉरी बहिन। की बहिन सुनू ना हाँ लड़का मतलब अपन घर द्वार है कि मतलब किराया पर रहे अपन घर दुआर है, किराया पर रहो हमर बहिन बेटा के दुश्मन किराया पर किया रहतै अरे अपन खेत पथार जमीन जथा अलेल है त कैला रहतै किराया पर में तब तऽ तब ठीक तऽ है धक्कर पार्टी छी ना तब तऽ बढ़िया हाँ, पार्टी हाँ। मिल गेलै है लेकिन देख ले है हाँ। लड़का देख ले दान दहेज केना की लेतै से ओते बात कर लेब हमर जीजाजी से किया तऽ अगुआ अहाँ छियै तऽ अहाँ ने सब से कुछ तऽ अहाँ करबै से हम पहिले पूछब अच्छा ठीक है वो तो हमर जीजोजी अपन बात रखतथिन आ तोड़ हमहूँ जोड़ कोनो कहबै अहाँके। अहूँ कहबै सबके मिलजुल के ना बात कोनो करबै सब बात अहाँ फाइनल करबै हाँ हाँ तऽ आब देर नहीं करू चलू तऽ सब तैयारी होते भगल चलू मैं पुरानी हूँ मगर पुरानी शराब जैसी हूँ अरे गौर से देखिए मैं एक गुलाब जैसी हूँ अरे नशा मेरा चढ़ के उतरता नहीं अरे दूसरे देख कर दिल भी भरता नहीं टिंग टिना टिंग टिंग टिना टिंग टिंग टिना टिंग टिंग जीजाजी टिंग टिना टिंग टिंग टिना टिंग टिंग आउ आउ ई के छियै की आबि गेलै गिदाइ गिदाइ हाँ हमर बहिन बेटा के तऽ बियाह नहि भेल है लेकिन ई मौगी के है अरे मैं रूपनगर की रानी हूँ दिल किसको दूं अया मैया गे अया मैया गे अया मैया गे के छी मैं अहाँ? रूपनगर की रानी हूँ दिल किसको दूं अया मैया गे अया मैया गे अया मैया गे के के छी के छी के छी करके मुंह देखा ना नाम की भेल अहाँके हमर नाम भेल क हाँ। ढोरिया कुमारी लेकिन हम तऽ ढोरबा कुमार के घर एलियन घरो सही है यहाँ एलियै हन कोनो गलत घर नहीं है अच्छा मौसी हम छी अब रे छोरा रे रे तू की करे छे रे रे टटीबा बदर खसुआ ई तू की करे छे गे मैं कहे गे हम लड़की वाला के लके लिए तू की हां लड़की बन के खरबल छे रे हाय घटा घुर जेतौ तू तऽ बुझै छी कि हमरा मौगा मौगियाही वाला चालि ढालि सब बाप रे। बचपने से धेने है माय क गे आय ना तऽ उ लक्षण के तऽ हम नहि छोड़ि पबै छियै अरे ना कतनो छोड़बै छियै तऽ ई नहि चाल छूटै। छिछा रहतौ तऽ तोहर बियाह नहि होतौ नहि होतौ तोहर बियाह मौसी की तोरा हम गोर लगै छियौ गोर लगै छियौ गोर की लगबे की गोर लगबे केहू ना तुझे धऽ पकड़ि कऽ हमरा बियाह करा दे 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 नहि तऽ बाप खौका कुटुम्ब सब अबै है आँय आ दालि भात तरकारी खा कऽ तरुआ खा कऽ भागि जाइए हमरा गछबे नहि करैए पूरे चुप हुनका से छोड़ फड़ दो चुप एहि बेर हे एहि बेर मौसी तोरा हम गोर लगै छियौ चुप ना ई चाल सब के तरह से बियाह करता एक बात बता तोर बाप कत गेलो बाप कत गेलो बाबू गेले हन टेंट हाउस से कुर्सी लबे ले बाप रो हाँ हम पाहुन सबके संभाले छी ले मान सबके ये बहिन हाँ, ये बहिन। लड़का देखाउ ना हमरा सबके आ, देखबै छी पहिले हाँ हमर जीजाजी घरे में छथिन हुनका आबऽ दियौ तकर बाद लड़का कते देखा दै छी। देरी करबै घरो के लड़का काम देखबै काज छी। नहि करे के कतऽ गेलौ बाप कतऽ गेलौ मौसी बौआ बौआ जीजाजी रे जीजाजी जीजाजी हैया राखू राखू ना कुर्सी यहाँ कुर्सी राखू ना अरे तोरी में सरबा सब गुह गोबर करते सब गुह गोबर करते सब गुह गोबर की कर देने छले बुझिया ता अगर हम नहीं संभालती तो की भेस पे सब देने है छोरा बुझी एकरा हम समझा के गेल छलू ई सब खोल के रखते सब आ से देखियो हैं ओनैते के ओनैते है कर उ के छले आँय? उ के छले गांव घर के मुंह औरत छे अपने सब एलिए हां हां अब बैठ बस अब बैठ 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 दुइया गोटा छथिन हाँ जीजाजी दुइये गोटा छी बैस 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 हाँ बैसू साली जी जीजाजी हम की बैसे हमर तऽ अपने हो घर जाओ छै। भैया जल्दी लड़का के चोरापट्टी वाली हाँ बैस जल्दी लड़का के बजाओ बहिन बैस आ हा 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 बजबै छै बजबै छै बजबै छै आबै में कोनो तरह के दिक्कत तो भेलै नहीं नहीं यौ? कोनो चीज के दिक्कत नहीं कनिए दू कनि प्यारे चलऽ पड़लै कनि आहा, ओहो जीजा बैठू ना अहूँ। देख देखबे के लिए रास्ता नहीं हाँ से तऽ माटि ताटि गिरायल माटि छै। गिरायल छलै रोड बनतै हाँ। बनतै मुखिया जी सब फंड लेने छथुन ओ सब बनेथिन रोड ओ तब तऽ आओर बढ़िआँ बात छै बनि जेतै तऽ कते मुश्किल से घटक लऽ के एलियै यऽ ई के बुआ कुछ गड़बड़ करे घटक घूम के चल जाए एकर जे गड़बड़ करतै तऽ या तऽ उएह रहतै घरमे या हम ही रहबै। ताहि दुआरे जीजाजी हाँ। सम्हालि कऽ, सम्हालि कऽ। कनि अहाँ सम्हारि लेबै। अहाँ चिंता किया करै छी, हम छी तऽ छी तैयो। हाँ, बजबै छी, बजबै छी। बहिन। हाँ बहिन। कते जीजा और साली में मेल या? आब जीजा साली के रिश्ता बुझते छियै। कहली कि हाली से लड़का के बजाओ। वाह, बजबा गेलै जीजाजी। हाँ। जीजाजी जल्दी लऽ के आउ। एनी आबा, एनी आबा। अच्छा ठीक है बाबू, अबै छिया। जल्दी आओ न रे, मरबै घोग जतन नहि हेकन, घोग जतन नहि हेकन, जेना लागे है नब की पुतोह बनि के आयल हन। बाबू, हम पूरा तैयार भेल छै गेटअप चेटअप में। हाँ, तू देखिए कि हमरा एके बेर में सिलेक्शन कऽ लेतै। सरबा खाली नहि हेतौ ई रिश्ता फाइनल, तकर बाद हम तोरा बतेबौ। जेना के कहने छी ने लड़का लाखों में एक है। हाँ। देखबै हमर बहन बेटा के तऽ इनकार नहि कर सकै छी अहाँ। मरबै ई साला की करत नहि करत से नहि जानि आय। की भऽ रहल है? कहली लड़का बन के आबै लड़की नहि। धूत तोरी के, की कहै छी एकरा तऽ हम मुँहे से नहि समझबै। एक्सक्यूज मी। पानी ल, पानी लिअ। यह लड़का है? लिया बहिन। यह लड़का पीऊ, पीऊ बहिन। बड़ी स्टाइल में पहना फराक सब। फराक उ की है ना हाँ कि कभी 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 बा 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 बात नहीं। हाँ, बुझलियै। अरे की भेलै, शर्ट बड़ सुंदर खींच के देने छलै, पसारने छलै। हाँ। अब उ एक आ एक कौआ कतऽ से डकहा कटी चलि एलै आ चट्टा कऽ देलकै शर्ट पर। आ चट्टा कयल रहितै ओ शर्ट जे पहिरतै से तऽ नीक रहितै अहाँ सबके। हाँ, कहियो अपने। पूरा छेड़ देने छलै, हाकि देने छलै पूरा कौआ, ताहिके चलते ई सूट। ई तऽ साफ लागै छै जे लड़की छै। लड़की लड़के एहन है, बात नहि। लड़के। कहियो देखियौ, यहाँ बात रहलै सर पे दुपट्टा के तऽ उ रखने है, कियाकि देखै छियै कते रौद है, रौद नहीं कते, ते रौद से बचबे के खातिर अपन मुंह के दुपट्टा धऽ लेने है। ए, तोस के दिन है ना मौसी? हाँ। तोस के दिन है आ ओनाहितो कहलकै डॉक्टर धूप से बच के रहो, नहीं तो लू मारि देगा। रे, तोस के दिन में बेहोश कर देबो, बुझली तू? नीक जी का लड़का जी का रहो ना जीजाजी। गे मौसी। साली जी की कहै? सबटा बात तू खोल के कहिहे, बुझलियै? आइ बेर हम सेटलमेंट कराइए दी है। चुप रह तू, तू अपन मुंह बंद रख। नहीं तो हमरा दुनिया के सबके बियाह भऽ गेलै, हम ही कुमार छी बस। कहियो नहि बियाह हेतौ साली जी। या बहिन। हाँ। की अहाँ सब खुसुर फुसुर करै छियै? कहलियै या हाँ। हे, अगर मन में कोई बात हो तो लड़की उड़की देखे के तो खोल के करी है, ताहि दुआरे। बैठ बुआ, बैठ। हाँ। कनी मुँह उघार के देखियौ। मुँहो तऽ मुँह देखियै। देखा दे, उघार के देखा दे। ए, हमरा मौसी लाज लगै है। जे लड़का छै तू लड़की नहीं से शरमाइ छते, मुँह उघार के देखा दे। केहन फेरी में पड़ि गेली अहाँ? कहियो ने चोरा पटवारी गाड़ी ले। तू अपने से देखा दही ना। अहाँ अपने नंबर वन में छी लड़का। मारबै पसोट सोजे बत्तीसो दाँत एकर बाहर कऽ देबै, बाहर कऽ देबै सर्वनाक काम कर। उघार रे। नहीं। नहीं, उघेड़ के देखेबही से नहीं हेतौ। हैं? उघड़ मुँह। अरे तुरी के। हैया। सौंसे चाप चुप लगेने छै नाक हमरा सबके। छौरी नाहित लगे है। सब छौरी जेते बुझा रहल छी। वो की है ना कि कथी कहे, कभी कभी बाल तो जुल्फी बड़का बड़का रखने ने अजय देवगन जी का। हाँ। वएह दुआरे सम्हारे दुआरे एना के सम्हारे जे है तो ऊपर जाय है तो ओहने में चिमटी ना के लगा लेने है, बस भऽ गेलै, और कोनो बात नहीं। अजय देवगन जी का हमर बुआ के जुल्फी है, देखबै तऽ हीरो है, हीरो। ये बहिन। हाँ। अहाँ पर्दा डाले के कोशिश नहीं करू। की? अनमन लागे या छक्का ना। ये के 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 ये ने कहि रहल। अरे हमार बेटा हमर ओ बउआ हम के गुण देखलियै पहिले। अरे रे गुण बउआ, देखियौ, गुण देखियौ। हाँ। की की करै छी, कनि कहि के कर देखा दही। मुँह देखा दही, नीक से देखा दही। एहे, हम जे है ऑर्केस्ट्रा में नचै छियै क रामलीला में पाठ करै छियै क। हम की कहली अहाँके? हाँ। ई सरवा के सबटा बात कहने छलिए, से छुपा के रखिए बात सबके। तऽ मौसी हम की करियै, टैलेंट देखा दियै? गुण देखाइए, गुण। गुण। हाँ। देखा दे बउआ तोरा की की गुण। अरे बहे पूरा बैया रे ननदी हो हो, अरे बहे पूरा बैया रे ननदी, पवनवा करे रे शोर। आ सैया के तोरा लकारे देहिया रे राजा के तोरा लकारे देहिया दरदिया करे पोरे पोर सैया के तोरा लकारे देहिया दरदिया करे बारी जोर सैया के तोरा लकारे देहिया। यौ हाँ। ई शादी नहीं होते। नहि छौरी करबै? नहीं, छौरी है एकदम छक्का है छक्का। अरे हे तऽ बहिन हमरो रे। बुझा रहल ये छक्का के नहीं ये तोरा बात बहिन छै। हमर बउआ के डांस दीवाने में जाय के बड शौक, ताहि दुआरे रिहर्सल कर दे कहियो कहियो। डांस दीवाना में जाय के शौक है ना, तो हमरा ई रिश्ता मंजूर नहीं है। की? अहाँ अपना राखू रिश्ता, हम सब घर जाय छी। नहीं नहीं बहिन। मरबोई सबटा गुह गोबर केलकै, गुह गोबर केलकै। मम्मी चल, चल, नहि करै छै, शादी नहि करै छै, चल। या बहिन ये। नहि, नहि, हम नहि करबै। ए, लड़का सब मौगी नहीं सरकार काज करे। सब मौगी जे छै, एको गो मर्दा वाला लक्षण बात है। नहीं कहियो। अरे देखियो। एहन बात नहीं कहियो ये ना, ना, बहिन। नहीं। हमर बउआ लाखों में एक छै, लाखों में एक। लाखों में एक है तो अरे दूसरा के सब रिश्ता आदत का है, नहीं सब करेंगे। आदत छूट जेतै। ना, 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 ना। नहि करै के छै, चल। अरे एक बार तऽ हो जियो बियाह यौ, तकर बाद जा यौ ये ये मौसी के की भेलै गे? आँय? सबटा चौपट कऽ देलकै। कुटुम बिना खेले चलि गेलै, नाश्तो नहि केलकै, आँय चायो नहि पीलकै। बाबू हमर बियाह भऽ जेतै ने होय बेर? बाप के यलहुआ हेतौ आब बियाह करता सरवा कहाँ। तऽ एहिमे हम की केलियै? आँय हमर कोन दोष है? जीजाजी ल तो चल हम किया है तऽ जाउ ना आब, जाउ ना। त की करू? एहिमे त अहाँ सबके कोनो नहीं की करू हम, कनी कहू ना। बेरी बेरी घटक लगा आवा यहाँ के बेटा ना कन कटा दे। हां ई लोल लिपस्टिक लगा खा, जब अपने छोरी बने के तो छोरी जब बियाह किया करते अपने रहे अकेले घर में धुजो। हमरा बहन के कोख से जन्म के छल तोरा? हां ना कन कटा के अब जिंदगी भर रह को मठल ले, रह जिंदगी भर को मठल ले। जा छी हम, जा छी आओ। जाओ। जब हमर बेटा नहीं नीक है तो हम ककरा की कहिए, केकरा की कहिए? ई सरमा के चाहै छी झाँपि पोति के कने तो ओकर बियाह शादी कऽ कऽ हम चैन भऽ जाउ। आँय? आ से साला ई लोल लिपस्टिक घसि लैया, नाक में नथिया पहिर लैया, सूट सलवार पहिर लैया, छट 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 जेना लागे है इएह छौड़ी है, छाड़ा के बदला में छौड़ी है ई। तने के ई नहि छट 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 तऽ हम की केलियै हन? आँय हम की केलियै हन? बजबा बजबा सोझे पसोट से हम अखन हम पीठी को देब। हम तऽ पूरा बातो नहि कहलियै क, कुछो हम कहबो नहि केलियै क, आ कुटुम न छड़ा कऽ भागि गेलै तऽ हमरा ओहिमे की कहै छ? जतऽ नहि, जतऽ नहि मगियाहा वाला जे छिछा बिछा राखबाक तऽ जतऽ नहि। तऽ ई बताबऽ ने जे कहिया भेलै बियाह के डेट? बाप के अलुआ आब डेट पड़तौ। आब जो कुमार ठेले बौआइत रह, जो ये नहि तऽ ऑर्केस्ट्रा कर नाच प्रोग्राम करैत रह। बुझक जो यानी हमर बियाह नहि होतै, हम कुमार ठिल्ले रहबै बाबू। भगला कि नहि भगला जाता से बाप रे। कुमार ठिल्ले रहबै। बुझिए तऽ ये सब्सक्राइबर बाबू, अहें सब, अहें सब कहियौ आ आँय एहन जे छिछा बिछा रहतै तऽ के करतै यौ? के करतै अपना बेटी से बियाह? हाँ बुझियौ मगियाही वाला भेष आ भूसा कहै छै एकरा चेंज कऽ ले, मर्दाबा छै मर्दाबा जकाँ रह। आँय आ से मौगी वाला गेटअप मेटअप कऽ लैया आ जते घटक आबै भरैत के देखते मात्र भरैत जाइ। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन छिछा बिछा हमरा बेटाके यऽ ओहन छिछा बिछा अहाँ नहि राखब, नहि तऽ भरि जिनगी कुमारे अहाँ बौआइत रहि जायब, छिछियाइत रहि जायब आ कहियो बियाह नहि हैत, जेनाकि हमरा बेटाके नहि होइए।